हेलो मिथिलावासी, केहन छी अहाँ सब? उम्मीद करै छी अहाँ सब नीक हैब। आइ हम अहाँ सबके उगना महादेव के दर्शन करायब, साथ में नव निर्माण काज सेहो देखायब ओतऽ के। अपन गाम सँ हम और हमर साथी निकलि गेलहुँ। आइ के मौसम तऽ एतेक नीक छलए पूछू नहि, उम्मीद करै छी एहने मौसम रहए। मुर्तुजापुर दुर्गा मंदिर के पार करैत पैठान कबई पहुंचलहुं। ओकर बाद पैठान कबई के पार करैत बढ़ी टोल पहुंचलहुं। बढ़ी टोल के पार करैत लालू चौक पहुंचलहुं। कन्हौली पेट्रोल पंप के पार करैत सकरी चीनी मिल पहुंचलहुं। तकर बाद सकरी गुमती के पार करैत सकरी बाजार पहुंचलहुं। ई जे चौराहा देख रहल छी, बायां मुड़बै तऽ दरभंगा के तरफ जाइ छै और दायां मुड़बै तऽ झंझारपुर के तरफ जाइ छै और सीधा जेबै तऽ पंडौल और मधुबनी के रास्ता जाइ छै। ई भऽ गेल ब्रह्मोत्तरा। एते से उगना महादेव जाय के लेल दायां तरफ रास्ता छै। ई जे देख रहल छी ई भऽ गेल उगना हॉल्ट। ततबे देर में ट्रेन सेहो आबि गेल। कनिक देर इंतजार करलहुँ। ओकर बाद आगे बढ़ि गेलहुँ। ई जे देख रहल छी ई भऽ गेल मेन गेट। आब हमसब उगना महादेव मंदिर पहुँच गेलहुँ। तकर बाद हम और हमर साथी जल भरलहुँ, ओकर बाद फूल लेलहुँ, तकर बाद पूजा करय के लेल विदा भऽ गेलहुँ। ई जे देख रहल छी ई भऽ गेल मंदिर के प्रवेश द्वार। आब अहूँ सब दर्शन कऽ लिअ। पूजा करला के बाद चानन सेहो लगेलहुँ। ई जे देख रहल छी पोखरि, एहि सब में काज भऽ रहल अछि। उम्मीद अछि जे काज जल्द से जल्द पूरा भऽ जायत। ठीक छै मिथिलावासी, वीडियो नीक लागय तऽ कमेंट में हर हर महादेव जरूर लिखब।